अखन धरि मन लत भेलैया एकर ती मन छै लत अखनी धरि हैं कोन पुतौ छियै ई ओकरा तऽ हम ई तऽ पोते पर हमरा एकदम से जिद करल छै ने आत्मा में ढुकल छै पोता के देखै ले ने उन्नैट केना कहतै से हम ताकबे ने करबै एहि पोता के लए के हम रहबै। हमरा कोइ नहि तोरा सहै लग से हम दूरे छियै, तोरा लग से दूरे छियै हम। तू हमरा नजर से तू काते में रह। हम काते में छियै तकरा सटल हम जाइ छियै। हमरा पता से कात में मतलब नहि छै, छै। तोरा से हमरा नहि छै मतलब। पता। तू हमरा नजर में नहि तोरा आना नहि छै। रहू पता से मतलब, आ पता से मतलब भए गेल। माय बेटा मिल मिल के झोटा पकड़ पकड़ के नाम घिसियलकै। एखन बाल्टीन के पानि उघा उघा के हमरा जान लए लेने जीप बिता देने भगबै। तऽ वएह टा बेटा बियाल छै दुनिया में है कि हमरो बेटा छलै, हमहूँ बियाल छियै कि दुनिया संसार में और लोग के भेल। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। राम खेलना रे। हाँ, कथी भेलौ गे? कथी भेलै? ए दुनिया में लोग पता पति के हम खेलबै ले जाइ छियै रे, अपन पता पति हमरा नहि छुबऽ दै छौ तोहर। किया नहि छुबऽ दै छौ? हैं? मैं कथी ले ककरो डेट आइ छी? आबो पोता भेलो, मन स्थिर कर ने गे। तू की गमै छी हमरा ओहि दिन जाइत पड़तै? अरे कोन हमरा बात? नहि रहे बेटा बेटी, हम नहि पोसलियै पाललियै बेटा हमरो के रे। तऽ दुनिया संसार में और लोग ने बेटा बेटी बियाल छै, तोरे टा बहु बियाल छै। लबिते लबिते लोग धिया पुता के अपना घर लाबै छै, लाबै छै ने रे? लेकिन तऽ अपने घर नहि एलौ हौ। आबिते आबिते दलान में कराइक देलकौ आ दुआरि पर देखी कतऽ हैं। ई तऽ ओ तऽ गाड़ी पर से हटि भेलै, हम कहलियै हटि गाड़ी के कनि साइड लगबै छियै, आ कोना गेलौ नहि गेलौ, दलाने मे छै। दलान में सुता देने छै, प्यारा रास्ता लोग जाइ छै आबै छै। हमरा घर दुआर नहि छै, हमरा देव धर्म नहि तऽ छै। ताहि लए ओते खिसियेतै आदमी के? एते दिन पर एलै, कमती मे निचेन रह न दे। कम नहि ककरो खातिर तऽ अपना पोता खातिर तू निचेन रह। पोते खातिर तऽ मन व्याकुल छै, ओकरा खातिर हमरा नहि छौ मन व्याकुल। बाप रे बाप, माय गे, एकटा बात सहिए लेबही तऽ की भए जेतौ गे? कोन बात? ओ ओकरा हम सहबो रे, वएह छै हमर साउस रे, सहबो हैं? ओकरा खातिर नहि सह, अपना पोता खातिर सह न गे। तऽ पोते खातिर ने गेलियै दरबार। छोड़ा के देला देखली गे? देखलियै ना। छोड़ा के देखबी ना तऽ दिमाग चकरा जेतौ, सेम बुझी राम खेलना के डबल रो। देखलियै ओहि ना बुढ़िया गे छै नागिन हमर तऽ नहि एतने खड़ा छौ, एते ओ हमरा खानदान में चलि गेलै। ओ एकदम एते एते टांग हाथ छै गे। आ तोरो आर के तऽ माय फुसियाहा बात के तते बड़का बना दै छी ने, बाबुओ आबिते छै पाछा। अच्छा, हम जाइ छी, देखबै केना की जो मन के औकता नहि। एखन बस गोर लगलक हँ, आयल रहै तऽ फुर्सत नहि। बच्चा के लए कऽ नहि एलौ, ओनै छौ। रह, हम फुलचोभी आबि देखै कऽ गोर लगलको। देखै छियै, तू नीचे फूल रह। कऽ चोगलको, घर में गोर लागि लेलको फुलचोभी। अच्छा, छौड़ा के लए कऽ हम जाइ छियै, हमर बेटा छियै ने तऽ हम गोर लगबै। अपना देव धर्म ले आयल छियै तऽ गोर लगबै ने। उ लगै या नहि लगै, ओहिसँ मतलब नहि। कते धकरै छै सरहिनिया? कथी भेलै? कथी ले एते दिमाग कथी खराब ले करि धकरै जाइ छै? छी? कथी ले धकरै या? यहाँ के कमती में पास में दिमाग राखू ने। एकटा बेटा भेल, आब सब दिना एके रंग आसमान में सीढ़ी लगेबै से हेतै? उ ओते धकरता बूढ़ भए कऽ। यहाँ के एकटा चीज के विचार अहाँके नहि नहि होइया करब। समझायल? सुनू ने पहिले बात यहाँ के। या नटंगी करे लाभ लियो। हे तेरी भाला में बोलो, सब माथा फैल गरम करै छै। यहाँ जे एलियै अखनी नैहरा से तऽ पहिले लोक कतौ से आबै छै हाथ हम कथी ले देबै कतौ सियबै तऽ? ककरो नहि दियौ। बच्चा के लए के यहाँ टांग हाथ धोइ छियै तऽ आब हमरे पकड़ा दैतियै, जतियै गोसाई के गोड़ लगितियै। आ लाइट के हमरा दलान ना, हमरा बच्चा के जतऽ मन भेलै ततऽ राखबै। अहाँ कथी ले बजबै? अहाँ उ कथी ले बजत? नहि तऽ जएह कहबै यहाँ सएह भए जेतै। तऽ नहि हेतै? आँय? कथी ले नहि हेतै? ओहि ओ बच्चा अहाँके माय जे कहत से हेतै? बच्चा पर दाबी जेना कहतै चलबै तेना चलबै, जे कहतै से ए उ करबै। माय छै तऽ माय जोका रहतै। यहाँ सब नहि छै पुतोहु हमर, छियै तऽ नहि छै पुतोहु हमर, जोका साउस रहबै कि नहि साउस छै। बनै लए जेबै? हम नहि तऽ ओकरा बजबै चाहे नहि, ओकरा बोली में टोक चाल करै छै, नहि ओ करत। एक अंगना में एकटा पुतोहु एकटा साउस, ओकरा उ नहि बजेतै, ओकरा उ नहि बजेतै, मुंह फुलि के रहतै, होलमान बनल कोइ रहतै, जामबंद बनल, तऽ केना अंगना में हेतै? एहि दिल में जे आगि लगल छै ने, अखन नहि छै बुझाइ वाला, बुझलियै दिल के ने? आगि बुते आ गेलै। एकटा धिया अहाँ पुता हमरा भेलै, बजबू। स्थिर मन करऽ पड़तै। सब अस्थिर दिना मन एके करै रंग नहि होइ छै। छै। समझा लियौ, हमरा मुँह पर जवाब नहि कहू दै लए, नहि हम ओकरा मुँह पर जवाब देबै, नहि तऽ एना लड़ाइ हैत सब दिना किचना। जबरदस्ती वाला बात नहि बाजू, से बात हम कहि दै छी। हटू। माय छियै तऽ माय जोका रहतै, यहाँ बहुरिया छै तऽ बहुरिया जोका रहू। जवाब किया नहि देतै ओ? ओकरे राजपाट अहाँ ओकरे ओतऽ से एली तऽ अखन मुँह खुलि गेल। से ने मुँह किया नहि खुगतै? हमरा सामने मे हमरा माय के ओ तऽ अल्टर बात फरफराबो करबै। ने करबै तऽ आबि कऽ फरफराइ छी। बच्चा ओकरा नहि देबै, कोरा के नहि देबै, ओकरो ने सेहनता छै, हमरो पोता छियै। आ जाहि में पेट में तखन में अहाँ हमरा के सेहनता नहि पेट मे रहत? तऽ हमरे बच्चा न रहै तऽ हमहूँ ने इनकार करै छलहुँ। यहाँ के तऽ आइ एलियै ने लगमे, नहि ओहो आयल ने छी हम। रहतै लगमे। नहि आयल छी हम, अपन ससुर के बात सुनि के आयल छी। अहाँ ससुर हाँ। क्या दिना रह सकबै ससुर के बात सुनि कऽ? बेटा नहि छै? तऽ नहि लिअ छै तऽ बेटा। हमरा नहि कहब। हाँ, नहि हमरा नहि कहब। कहब जे कुछो हेतै ने तऽ हमरा नहि हम कहब। नहि कहब, मरि जेबै, जरि जेबै, नहि कहै लए आब। हँ तऽ जे मन है, जे मन मे छै ने जे गाछ जहिना रोपै छै तहिना होइ छै। जे मन हेतै से करब, हमरा नहि कहब। जो गो मास्टर, हे गो, हे गो, रुक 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 रुक, कतऽ जाइ छी मास्टर गो? बाजार जाइ छियै। गो बाजार तऽ हमहूँ जाइ लए करै छी। आ तोहर गाड़ी की भेलौ? गाड़ी रहे गो बुढ़वा हमर, आइ 3-4 दिन भेल चलि जाइ छै मेजबानिए मे, जे गाड़ी मे तेल नहि छै। हम जे बूढ़ आदमी छी से हमरा बुते हेतै लए जायल तोरा? चल गो, साइकिल तऽ कहियो नहि हाँकने छी गो। चाय नाश्ता पान हमरे तरफ से चलते, चल न कनी। नहि नहि नहि, हमरा बुते बूढ़ आदमी हम नाश्ता खाइ लए ओते नहि हम जेबो राजविराज। है गो, की करबी, कहियो गाड़ियो पर आब क्या दिना तोरा राजविराज से नहीं नहीं आयल छौ ने हम अपना नहि नहि गाड़ी आब से। समय समय के बात छै, लॉकडाउन छै, चढ़बो नहि करबै छै। नहि, जखना जखना पुलिस ट्राफिक रहतै हटि भए जेबै। चल ने, कामे से ने काम छौ। तू जेबे करै छियै, साथमे हमहूँ जेबै तऽ की भए जेतै? कनिये दूरा नहि हेतै लड़ितो जा। चल चल, तू तऽ आब जय विश्वकर्मा बाबा। चल, जा दे, जा दे मास्टर को। मरे रे राम खेलन रे। हाँ। अरे सुन रे। बाप रे बाप। गाड़िए ला लै छौ, चल। भेटिया बाजार में पान खिएबो गो। कतऽ चलि देना छी रे? बाजार जाइ छै तऽ कतऽ जेबै? कथी लए बाजार जाइ छी? नहि तऽ हमरा तू जाके ओते शासन देखा देलही हाँ। आ तू गेलही समधियर में 3-3 दिन रहि गेलही। समधी नहि आबऽ देलकै यौ समधी। हमर नाइतो चलि गेल, बेटियो चलि गेल, जमाइयो 15 दिन से हब गप मे रहियै, नहि नीक लगैया, चौक पर से घुरा के लए के चलि गेलै। अच्छा, हब गप में रहै नीक नहि हाँ लगै सहिए छै। बात है। सएह बात ने। दबाल घड़ी के या बैटिक निकालि लेतै तऽ ओ दबाल घड़ी चलतै से नहि बात चलते, उ केना के चलते बैटिक में तू चले वाला छी चीज। वएह दबाल घड़ी के बैटिक है आश्रम के, हमरा घर के मेन कोनो बात भेलै अंगना मे रे? बात हेतियै तऽ हेबे ने करतियै, कुछो ने भेलै। फोनो न चाही से बात बुझि जाइ। मान ले चल, पैसा कौड़ी हर चीज के जिम्मेवारी तोरा छौ ने? छै ने तऽ। अखनी 200 400 500 लव धव कनिया छै घर में, तरकारी हे, माछ हे, मांस आबि हे। गेलियै ने। ओते ओते दिन रहबी? ओना गेलियै। अखनी हमरा मजबूर में जाय पड़ल छलै ओकरा मास्टर के अथी साइकिल पर। चल ने, पैसा देबो चल तब जिह बाजार। सुचे जाइत रही छलो पैसा। पैसा रहितियै तऽ रहबे ने करतियै। हम कहलियै ओतऽ ससुरारि तक विचार केने रहियै जेबै। ओतऽ तऽ गाड़ी की गेली? गाड़ी में पेट्रोल कहना दै पड़ि धुन मारैत मारैत वही थाकि दिना जे गेलियै। ससुरारि जाय लगली तऽ देलियो ने पैसा रे, तेल भरे न रही ने। बाप रे, 15 दिना रहलियै ससुरारि में तऽ तेल ओहिमे ओसरै छै। साँझ के सब दिना चौक पर जाइ छलियै से ओहिना लड़िते। बाबू तोरो ये छौ ओहो ने। नीके भेलो, तेल जे सठि गेलो ने ओहो नीके चल भेलो। घर पर पैसा दिया। आब उ जखनी जहिया से एलो तऽ माय ठीके छौ ने, गड़बड़ सड़बड़ दुनू सास पुतोह मे खटपट नहि होइ छै। देखी, खटपट नहि होइ छै, कोनो बात नहि छै, लेकिन ओहो छौ कनिये मुँह के जोर आ ओहो छौ कनिये मुँह के जोर। तोहर माय कन्हिये मुँह के नहि छौ। बारू तऽ मुल्कक भए गेल छै। हर हरने चौक पर। छौ हरने। हरने। तू कहियो माय के सही निगाह से ताकै छी? की ताकतै? आँय? आबो बूढ़ भेलै, आबो तू कमती मे ओकर तकलीफ तहरो बुझही नहि। आबो बूढ़ भेलो तऽ आबो ओकर बोली लॉस भेलो। ये के हालामे अंडा गाबि कए दै छै, बच्चा के तऽ बाते छोड़ि दही, अंडा उड़ा दै छै। शुरुआते से ओकर बोलिए ओहिना छै तऽ तू आब कथी करै छी ओकरा? ए दोसर कोइ छै, एकटा पुतोह, एकटा बेटा, एकटा हम, पुतोहु तऽ चारिये पुतोहु प्राणी ओकरा के रहना ना चाही। तऽ कथी छै ए, कथी छै? उ एलै या या उ या साउस बनि जेतै तऽ उ छोड़ि देता? उ नहि हेतै आ न चल, या। न हेतै न भेलै। जा लगै छी कतबो तऽ तोरा ओहि संदूक के चाभी कमती में बुढ़िया पर तोरा अखनियो विश्वास तू छौ? जे जे कहबी से सएह करबै हम। उ की करतै, बुढ़ारी में सब चीज बेच लेतै, लोक के दए देतै? कोनो ठीक नहि छै। की करतै 500 टाका? माय गे पैसा दे, पैसा दे, तोरा दए देलकौ, ओ तैं गेलै। ककर हालत आ ककर खेल न बुझै छियै हम। उ हमरा दै छै तऽ ओकरे बेटा ने हम छियै। बाउ रे, हमहूँ यही आश्रम में बाउ रे। राति खेलियै नून चाटि के, बुझी तऽ नून आ ओहो पियाज। नून रहबे कर, हम तऽ कहलियै सटि गेल हेतै नून राति खिना। कतौ जाइ छी फट सिना ताला मारि दै छी तिजोरी में, तऽ? चाभी डाँढ़ में बान्हि लै छी। छोड़ ना ओ डाँढ़। बात। अखनी कहाँ भेलौ? बुझल जेतौ कब, जब बम्बुक घुरतौ ए तब। बाप रे, तोही टा तऽ दुनिया अखनी चलबै कहाँ छी, बुझलियै? आश्रम चलबै छी, तोही टा बाप। बुझल जेतौ कब? कहै छै कि जब पूरा बम्बुक घुरतौ तब। तोरे पर दुनिया टिकल छै। नहि टिकल छै, जो जो अंगना जो। तोरे पर पानि दुनिया आनिये, एक टिकल लोटा पानि आनिये जो। कल पर जो ने, तू कोनो मेजबान छी पानि लाबि के देतह? ओ खेलिए जे अखनी से बनेने रहै समधी मांस अपने से। अरे बाप, दुइये समधी बैठ के एहन के बनेने रहै जे खेलिए जे अब लड़न से टेम्पो वाला से तेल सठि गेलै ओकरा आबैत आबैत। तत्ते कहलियै अस्थिर से ज्यादा, पूरा अस्थिर से ज्यादा। एको रत्ती जर्किन पेट में नहीं जर्किन में लगे। लगना चाहिए, पेट कब्ज नहीं होना चाहिए। मानलियो, लेकिन ते हैं, अपना काम है बनता तऽ भाड़ में जाए जनता। अपना ओहिठिना मौस लपट लपट चलै छै, एहिठिना बेटा पुतोहु बुढ़िया की खेलकै नहि खेलकै, सुपारी देखी खा के केहन गाल कट। सौंसे डालू ने रे। कमरी राखलो सौंसे डाल। जो ने टांग धोके जो ने, पैसा ला ने, कनी जेबै हम। देखो, एक लोटा पानि नहीं जो कन्या के पानि ना आवेला। नमस्कार, प्रणाम कए के कहै छी, कल जोड़ के कहै छी जे अपने सब एक नंबर सीरियल से लए कऽ जतऽ तक हमसब बना सकबै ततऽ तक बनेबै, अपने सबके देखेबै। एक पर एक नीक लगे वाला वीडियो सब सीरियल वाइज सीरियल भाग समेत देखा रहल छै। अपने सब जते देखबै तते मजा आयत। सीरियल एक लसँ चालू भेल छै तऽ एक लसँ देखैके प्रयास करबै, तकर बादे कहानी समझमे एतै। एकोटा सीरियल के छोड़ै नहि पड़तै। मैथिली शान चैनल के जो नया छियै हमर दर्शक लोकिन सब, ओ चैनल के सब्सक्राइब करबै, लाइक, कमेंट और शेयर और जाय जाइत में बेल आइकन घंटी के दबा देबै। पूरा वीडियो देखबे टा करबै, कमेंट लिखै लए नहि छोड़बै। जी नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।